रहै छी कहि देबै बेटा के देतो वही दान भी देखिए पानि नैया पानि नैया और काम करबे की हरदम पानि नैया हरदम पानि नैया पानि पीबै अले पी एकटा बेटा ला जे कहैत रहै छी अखनी देखी ना एकटा बेटा कमबै छी तऽ कमेबे करै छी कमाए कमबै नहि कमबै छी आ चाहे जे मकाने घर लेबै तोरा जे मन हेतौ से कर हमरा जे छै ने कोनो ठिना हम गुजर काटि लेबै लेकिन एकटा बात कहै छौ बाबू हमरा जकाँ सेवा बर्दाश्त कोई करै छौ my गे ना कोई न करे उ छोड़ा जे एकटा छौ से छोड़ा कहियो उठेबल को बैठल को बाबू का एको दिन तऽ लगोमे नहि आबै छी भैया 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 की हैया हमरा पर लगले रहै छै हमरा छोड़ा उतर उतर तऽ मैं रे बुढ़िया गे हमरा दुआर से नहीं बात से कह देलियो नहीं तो हम दोनों my पुता ये नहीं देखै छै हैया के आई गरम रहै छौ दुनू my पुता भी बुढ़िया ककरा कहलहो हमरा एकरा तो अपना my के बुढ़िया कहै छ कहियो हमरा my के तू बुढ़िया किया कहबहो अच्छा की कहिए एकरा my कह ए my कह तोहार my छौ my कह लोग तोरा से बात नहीं करबे बाबू हां कहले ई घर दे दे हमरा बुझल एमे हम पैटी पैलेस खोलबे आ पैसा कमेबे नहीं मैं ई घर नहीं आ हमें को कता चल जाइए ना बकरी बथान चल जाइए जतऽ मन है छौ ततऽ जो अगे सुन ले सुन ले सुनै छी सुन ले सुनतै कथी तोर भाई हम नहीं बुझै छियै रे रामलाल दिमागो रहतै एमे रहे वाला तब ना तोरा छजतै ई घर ए बाप रे बाप तू तऽ सीडीओ के अथी छी कलेक्टर तू बैरिस्टर भए गेल छी तू जहाँ एक रति और है छै कि सिखबै लए ओकरा भीड़ जाइ छै हमरा सिखबै लए भीड़ आज तक सिखेलियो किछो एना नहीं सुन सिखेली तू, ई तू घर तऽ तेहन एकरा जहर के दिअ पुड़िया छी पड़तौ ना। उ तऽ कमबै छै ले ले जहर के पुड़िया जे ले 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 उठा के लाके चल जो हां ले के जेबै तोरा हे उ घर देतौ कह दे बुढ़वा कने दे दै छौ ए करै छी तोरा उ घर नहीं तऽ उ घर हेतौ तोरा ई घर नहीं हेतौ कथी कहला ई घर ओकरा नहीं हेतौ मैं सुनै छी कि नहीं सुनै छी ई घर एकरा नहीं हेतै तू की कहना रह बनबैत रहे तही समय में ई सब देखी की सब बात रह लेना छी आ उ घर ओकरा देबा मैं भी नहीं देखिए फेर घर भूलै छी अपना हां घुमि ले भरि मन बाबू एकटा बात सुन ले तोह अरे तू नहीं नीक काम करै छ हम पहिले कहि दै छियौ ई घर ओकर हेतै ओकरे ओकरा नहीं देबौ तू घर हम तोहर बेटा नहीं छियौ छै ना त हमर बच्चे बेटा हमरा के किया देतै? टूटलहा आ रामलाल के त ई मकान वाला उड़ल स्वर्ग से सुंदर जे एक सपने पानि से देलकै से कर घर हेतै कि तोहर हेतै हां तोहर बेटा के हमर ने ओकरा पानि नहीं दै छै सेवा पाती नहीं करै छै खूब सेवा पाती करे छै दुई घर के लोग देखै छै ना ई छोड़ा नहीं करै छै हम से करै छै कन्ना पूरे दी तही ना हाकलो हेतौ त ना तू हुर हुर करबी लूर त हाँ, सब कम नहीं छै त बकलेल बकलेल देख ले मैं आगे देख ले एकटा गाड़ियो पर हाथ छोड़ा दे छौ टहलाबै ल एकटा कोनो काम करे ल अगे तोरा बेटा के बकलेल के तू मुंह चुप करने छी गे बकलेल छी तऽ बकलेल की छै से कहै छी बकलेल देख रे बेटा बकलेल बकलेल न छौ तो की छौ छोड़ा भर साल मर गेल जान मिस्त्री में दब कर रौद ला सीमेंटी ला गिट्टी ला अरे बाप रे बाप रे देखी देखी ना ओए घर में तू नहीं भिड़बी ल ओइ घर में नहीं छौ तू नहीं भिड़ सकै कहना रहे कहै छी ई घर बनतै तऽ तोरा देबू उ घर रामलाल के छै उ घर कोन घर रामलाल के छियै ई घर मकान आ ई हमर नहीं छियै उ घर ई मकान रामलाल के छै आ एकर कतऽ गेलै एकर या उ घर छै नहीं लेतै उ घर उ दादा रामेलाल के उ कमबै छै ई नहीं कमबै छै से नहीं हेतौ अरे जो तोरा जते जाके जो तोरा के दुनु में पुते जो जकरा नहीं जो आन ई रामलाल के घर ले ले ला तऽ मुखिया के बोला के जो ने अखनिये ई नियत बदलै छै पानि कहियो रामलाल पानि पियल ए बाबा, अखने जेते पानि पियल या उ जेते गोर जात लगे कतऽ चलि गेलै अखनिये नियत बदलि लेलकै दुनू नियत बदल लेलकै जो ने सीढ़ियो कान के अरे ना जो ना ई गैर जे चार चार कुदबै हाथे छै ई, कुदकै छ कुदकै छै ओहि बेंग कुदकना से नहीं हेतै ई तोरा की लागै छ सपना में सपने में तू ए घर में जे सुतै करतै बुढ़वा से हेतै बुझला? ओकर के बात नहीं प्यारो नहि राखि के करै देखत तो ए सपना में सपने बा हां आ तू त विपना में ई घर ला लेबी त ले ले। बाप तऽ हमर अरे छियै। एना एना जे करै छी उ बुझै नहि छा। बाबू हो ई घर हमर की एकर? नहीं तोहर छियै। वाह वेरी गुड। जा एन बी एन एफ केना के भेला दुनू टा बा। कमबै नहि खटबै। अरे ननिया के ओकरा बोला के ननिया जल्दी ननिया ने मुखिया के बोला के ताकै छी की फरिया लेबै अखनी के केना के घर my Babu this is my my बाबू। बाबू अकर my बाबू बाबू आ नहीं my father नहीं छियै। अगर चुदा फादर चुद से तू जान ना फादर चुकी ग्रैंड लोग फादर कहै छै बकले ले छै गो बाबू एक नंबर एगो के गुंडा गुंडा आदमी छै गो छै। ओकरा फितरी में कैच लगल छौ लाना बोले करे मुखिया करे। ए मुखिया का गई मुखिया का नहि छियो आ नहि मुखिया गप सुनलकै ने एकरो हम देखा दै छियै। मुखिया हमरा पार्टी के लोग छी हमरा पार्टी में। तोरा पार्टी तोरा पार्टी के की कह देतै हमरा मुखिया ने? हमरा की कह देतै? हमर बेटा के छियै। ले ले देखी चल देख लेबै आबै छियै तोरा। बाबू ककर ई घर? बाबू घर के औकात नहीं छै वो कहियो ने हमरा। मुखिया के लात तो तोरे बेगेर से हाँ। पानियो देली तू बाप के आ सेवा सब नहि करै सेवा छै। करै छै। ए बाप रे बड़ सेवा करे। बेटा के लए के बाजार में रहै छी टीड़ी फीसी करना पूरी जी के कनिक बी बुढ़िया। छोड़ा हे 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 तोर में बड़ चिकन ना छ। जगले हाथ लगावे जोगे। नहीं मारते मारते तो हमरो कथा छै तीन गोरा हाथ नहीं लगाओगे। हां धन संपत्ति ओहिना नहीं छै my बाबू के जे सेवा करे छै जे तरवा खरे एतना टाका रही आ पसाइयो जाइए हन का तकर साफल दै छी हमरा। आ थोड़ी पसली त पूछ ना मेर हो चौरी में हम ही पसियो हम ही खिया। तो चोरी में रहे धान आरु करे रे गहूं आरु धान आर काटे। ना देखा ना देखा ये ला। ओ नमस्कार नमस्कार मुखिया जी। मुखिया जी एकटा बात कहै छी ई हमर बाबू भेलै बुझलियै। मुखिया जी ई हमर बाबू दुईटा बियाह बढ़िया करले। बच्चू ता ओहो छै इहो छै बुझलियै ने। ये हो या वो हो वाला पहले लोग दरवाजा पर बजे तकर स्वागत करे अच्छा जाने ओ छी। रामलाल तू ओ पॉलिसी ने कमाबा बुझलियै ने। दुनूटा शांत रह पहिने। बेइज्जत करै छ। ओए पंचायती कर मुखिया जी आ हे रो तोरी ओए पंचायती ले बोलन छ कि तू दुनूटा भिड़ंते कर। मुखिया जी हरदम लड़ाइए मने रहे छै। नमस्कार। हां बुआ तो की मुखिया जी अरे अच्छा, धन ए। पर लोग छो अब या गत पे दरवाजा बाबू जी ओकरा कहै जे बैठे ले। मुखिया जी करे छै केना ओए रामलाल शांत रह न तू। ए शांत रह तू देखिए कूदै छै तो एकदम से। हां केना कूदते लोग लोग के केना दरवाजा फिरतै बजा लोग सब पहलवान। हम नहीं कूदै छी मुखिया जी एकरा एहि ए बौआ, मकान पर लोभ छी। तोरा जेठ छोट के विचार तोरा लोभ नहि छ। ओए देखी देखी मुंह जे शांत टेढ़ रह। छै ले के देखा दिया हमरा। ओए शांत देखा रह। दिया छाती के हाड़ तोड़ि देबौ रे। तोर से कम इहो ए मैया गे मैया गे तोर टूट जेतौ छाती। बड बाजै छी मैया तो सुन गे my सुन चुप न ले कह। मुखिया कथी ले बोलेली से बात छो। केन केन बात कहै छै बेटा के अपने हटि हमरा ले my के हाथ नहीं लगा। हटि ले अपने बेटा के कहि चुप रहि ल। ए मैया तोही बड बजै छी देखै छौ तखनी से हम चुप न शांत नहि रह। चुप मुखिया जी अहाँ की बाजै छी ई दुआटा तीनूटा झगड़ा करै छी तीनू एक गुट छै। एकरा देखै छियै नि हे ई बहुत विघधर साँप छियै ई। तोहर टूट खतम भए गेल। ओए तोरी के तू सनेक सनेक हमरा नहि आब। ए शांत रह यो रे यो रे यो देखै छी तोरे के झगड़ा करबा हम चलि जेबऽ। ओए लियो पंचायती में बोलल ह तो बात बुझबै दुनू पक्ष के की बात विचार छै कोन विषय में तू दुनूटा भिड़ंत कए रहल छ। अरे बाबू से पूछियो ने बाबू से। बाबू से की बात के हुरिया पूछबै उ त बेईमान भए गेलो दुनूटा। ए मैया सुन बेईमान। हम जते चीज पूछबो हां वहिना वहिना बाजबी कोई ककरो गप के बीचे में नहीं काटबी तब तो पंचायती करबो आ नहीं तो दुनूटा लड़ आ मर हम जाइ छियो। नहीं मुखिया जी अहाँ अपन केस फौजदारी जिला में जाके करिया अदालत में करिया। तोरा लाबल नहीं, खातिर न फरिया दे त नीक खातिर लाबली त बात बुझ ने कई सुनै छी। वोट दे हे हमरा भगवान जीते न छी मुखिया जी हमरा दिसन बाजी है हे नीके खातिर न सोचबै भगवान खराब सोचबै सब दिन का तोरा एक ओए भगवान की देखै छी जा हमरे सराफत हेतै ई हमरे सराफत हेतै। ए चल जेबो हम ना बैठू न। देखै छी दुनूटा लड़ में लड़ पड़ै छै तोरी दुनूटा देखै छै केना भिड़ंत करै छै। भए जेतै कखनो। कहियो कहियो। अच्छा ई बात बतावे की बात छै पहिने तू दुन चारू गोड़ तोरो शांत रह। पहिने हम बाबा से पूछै छियै हमरो बाप दाखिल छै उ हाँ तो पूछियो पहिने ओकरा से पूछै छियै उ जे कहतै तब तोरो के पूछबो तब कहिया की बात छै बाबा से कह। रामलाल जे छै से माय बाप के सेवा करै छै। अच्छा आ ई जे छै से ई खाली टेम्पोरेरी बने रहै छै ई लफा शूटिंग में रहै हां ई कमबै छै से त हमहूँ। अरे बाप रे बाप। My बाप सेवा करे छै तू अपन my बाप के मात्रे करे छै अपन my करली कहियो रे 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 ई नै तू अपन my तोरा बाप के ठेकेदारी लेने छौ तोरा बाप के ठेकेदारी लेने छौ आहे रो तोरी नै बजे छै आब न झगड़ा करे छी तोरो का कहलियो न बीच में बात भी कोई ई न मुखिया के लेली आ झगड़ो करे छी कि मुखिया के बात सुन कहलियो न बीच में ने बात भी तोरो का चुपचाप रह न आ बाजबी त हम चल जबू अपन केस मुखिया जी यार पूछै छै हमरा को नै देखियो न कत हाथ ओए तू तू अत ठाड़ हुआ त हमरा बेटा के शराब होय छै अत ठाड़ हुआ त हां देखत रहियो न अच्छा ठीक छै कथि कहलक फेर से एक बेर कहि दह रामलाल के कमबै छै अच्छा मकान घर बनेलकै अच्छा आ ई खाली रहै छै टेम्पररी माने अच्छा कोनो चीज के एकरा मतलबे नहि छै तऽ एकरा मकान घर देबै एकरा कोन मकान देबै एकरा कोन घर देबै एकरा आया उ घर देबै ई घर के से तऽ हमहूँ है माल रहता है से घर देते है बुआ चुप तोरा देखैत रहै छौ वास्तव में क्या दिन हमरो गाँव पालिका गाड़ी देना 100 के स्पीड में रहै छौ कि 80 के स्पीड में रहै छौ गाड़ी लए कऽ हुरकाबैत रहै छी नया खून के आदमी छै तऽ अस्थिर से हाँकबै हो नया खून के आदमी के तऽ पैसा है तोरा बाप पहिले ले देखे ले चौकी 24 घंटा हुरकारा my बाप के सेवा रामलाल भैया करे छै हां हम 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 सुन रामलाल भैया करे छै my बाप के इच्छा जे हेतो बा ओहिमे हमहूँ बात नहि काटबो my बाप के इच्छा हेतै ने हम छोटके बेटा के घर दए देबै ओहो लए हमरा आपत्ति नहि आ my बाप के इच्छा हेतौ नहि हम जेठके बेटा के देबै हमर सेवा बर्दाश्त my बाप के मन छै हमरा देतै ई फेर मकान तू बीच में नहि टोकन बीच में हल्ला करबह तू अरे भाई गिरगिट छै एकदम सा शांत रह न my बाप के इच्छा सर्वोपरि डिसीजन हमरो कोनो डिसीजन न जब तक एहि धरती पर my बाप जिंदा छो तब तक तोरो के संपत्ति नहीं छो my बाप जीता जिंदगी में सुन पंचायती के हम टुंगो लगा रहल छी माने के हेतौ तऽ दुनू टा मानिय आ नहीं माने के हेतौ तऽ अदालत में जाके केस लड़िया मरिया आ धन संपत्ति डुबा केसो लड़ाई में हम ककरो से कमजोर नहीं छियै हम चल जब हम तोरा से कमजोर छियै हां कथी भरिए भी मुखिया छै लड़ाई नहि करना रे अर्जुन कोना छी छोड़ि दै छियै अर्जुन तोरा छोड़ ए दै दुनू छियौ शांत कर तऽ कोना छी रे पूरा नहि हेतौ तऽ आधा फाट लए लेबो दरड़ कऽ ए मैया आधा भगवान से शुक्र मनाब ए चुप जे तू हमर जेठका भैयारी छ रे रे ए जटका भैयारी ए मुँह खाली निकाल जिंदा रहबे हम दुनू गोरा ता नहीं हेतौ गे मैया जे सेवा करतै तकरा गे मैया तोरो बजे के अधिकार नहि छौ तू चुप रह चुप तू दुनू टा छी एक ग्रुप में बाबा के दुईटा श्रीमती छै तोरा दुईटा के बजे के अधिकार नहि छौ जब तक बाबा एहि धरती पर जिंदा छै ओकरा जे बेटा पे इच्छा प्रकट हेतै जे हम एहि बेटा के संपत्ति दए दी ओहिमे कोनो रोक टोक नहि ओहिमे हमहूँ नहि रोक लगेबै यो मुखिया जी हे चुप बीच में बाबा के मन हेतै नहि हम छोटके बेटा के देबै तऽ बाबा के इच्छा बाबा के इच्छा हेतै हमर जेठका बेटा हमरा बढ़िया सेवा बर्दाश्त करैया बड़की कन्या हमरा बढ़िया सेवा बर्दाश्त करैया तकरे हम संपत्ति दए देबै तऽ तू उछल कूद नहि करबी तोरा टांग हाथ दम छौ ने हठा कटा शरीर छौ ने कमा कऽ खो ने अपन जीवन यापन कर न हमरा फाट माका खेत माका उपजा उपजा जे धान बेचलकै तन ईटा गिरेली तू काम करै छी काम करै छी लफा शूटिंग में घूम फिर करै छी करै छै। बुझलियै हम खेती बाड़ी नहि करै छियै बाहर के जते काम होइ छै बाबू बीमार रहै छै या बुढ़िया बीमार रहै छै तऽ के दवाइ आनि कऽ दै छै? हम दवाइ आनि कऽ दै बीमार रहै छौ, तू दै छी? बाबू मायके सेवा के लिए। दवाइयो दोकान देखने छी जाकऽ हैं क्या दिना मोटरसाइकिल पर डॉक्टर लग ले गेली हमरा चले गेलै मोटरसाइकिल तब की देखी यहाँ ले आय छै डॉक्टर ल इलाज में सुन सुन भले मुखिया जी कह दै जे खै my बाप कहते ने हमरा इलाज में लगे छै से my बाप की कहते ई बड़ी छल कपट आदमी छै अहाँ नहि चिन्है छियै मुखिया जी तीनू टा सुधीर रच लेना छै कहू छी छल कपट बाबू एहन नहि रहे बाबू निके रहे ई पटिया लेलकै हम जे गाम छोड़ि दै छियै हम मे चलि my जाइ बाप छियै के सेवा किया ने करैत रहली तऽ ओ नहि ने पटिया दियै अरे घर मे हम रहबै मुखिया जी तब ने सेवा करबै बाड़ी में रह। कपड़ा लत्ता माये बाप लागी रहि गेलै घर में कहलकै my बाप एहन तो बात तऽ करै तेल छियै तेल लगबै छियै जते कपड़ा आनि दै छियै बाबू ले भेस्ट गंजी सब ई लए लै छै ठेक ठेक कऽ कहै छै बाबू हमरा देखै नहि छै छै तऽ नहि लेबै ई गंजी तू आनि रही हम आनि देने रहियै ने बाबू ले किया पिन्हली तू हँ तऽ तोरे पापा ने रह है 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 देखै छह? पकड़ा पकड़ा ओकर बाप ने लाबलक तऽ इलाज एक फोन में पुलिस के लाइन लगा देबो रे छोड़ा ओए रामलाल भैया ला ना तोरो पकड़ा डायल करे के लूर छ छबे ने कैल छो। लोग कहै छै ने क्या लोग कहै छै के मानतो तोहर गप? अरे मुखिया जी पंचायती तरफ जेबी पंचायतीये तरफ केना केना बाजै छियै? पंचायती के आदमी से मानबी त पंचायती करबो, नहीं मानबी त हम जाइ छो अपन केस मुकदमा करिए, जिला अदालत जइए, पुनरावेदन जिए, सर्वोच्च जिए, 10 बरस केस लड़िए, सब संपत्ति केसे में स्वाहा नाश भए जाए। नहीं म्या अपन डिरियाइत रहिए, लेकिन तोरा नहीं हुआ देबो, जतऽ जा पड़े ओतऽ लड़बै केस फौदारी। हमरा तोरा एक फोन करबो न तोरा ये छै जे उ फैसला ये करत रहे जे बाबू तोकर कथी नाम जे गो जज साहब, जज साहब को हम एक बेर फोन करबो न तू एरिया में दौड़ले चले दा तोरा कपूत। बाप रे बाप जज साहब लागै छै तोरा कते बड़का चिन्है छै और लोग के चिन्हबे न करै छै। बाबू गो अदालत के गेटो तक गेल हेबा। एकटा बात कह दे बैगन लगे के लिए जज साहब। ए रामलाल भैया, रामलाल भैया शांति से पंचायती हुआ देबो तोरो के दुनूटा दत कथे करबो? अले करू न दुनूटा शांत रहत पहिले। बाबा के हम पूछै छियै लास्ट बेर, बाबा के जे इच्छा त सएह दुनू गोड़ा के मानऽ पड़तौ। हेते मानबह न तू? हां तू मानबी मैया? तू मानबी ना? मानबे ना। नीक बात कहतै त मानबै ना? नीक कहतै कि खराब कहतै तोरा से पूछ के कहतौ? हमरा विश्वास छै उ नहीं कहतै ना। नहीं कहतै त तू त विश्वासे ने छो त थोड़ी की जो तोरे विश्वासे गुना फलै छै रे बेईमान मा। से अखनिए देखै छै करने तू छी एक नंबर के बेईमान छी। है रामलाल चुप ना, उ त बेईमान छै। तोरा बाबू के काटा खले तो ओए तोरा बाबू काटा खले रे। ओए ओए शांत शांत ओए कोटे किया देखबी। ए अर्जुन कोना छी पकड़ त हमरा जल्दी आ हमरा कमजोर ए अरे मार करे छी तोरा हमरा बोला के बेइज्जती करे छी, छाती के हाथ तोड़ देबो से बुझ ले। सुन ले एकटा बजा के मन ठीक भ जेतौ। या सब करे छी हमरा बोला के बेइज्जती। बोलेबो मामा का, बोलेबो पुलिस का, बोलेबो मामा से कह न तू। ए अर्जुन है अरे अर्जुन आए पुलिस को फोन सनकर छै ई, पुलिस का फोन करे। नहीं नहीं मुखिया जी एकटा बात कहू त ई नहीं एले पहिला लड़ाई करे ला ई लगबै छै ई ई घर पर पुलिस को फोन कए के दुनू बेटा के भीतर करा दो खून तू। ए ए करा ए बोल पुलिस को फोन कए के दुनू बेटा के। अरे हम नहीं बोला नहीं गई हम मान लेबै मान लेबै ना ताना सही तन फोन कथि के छी हम नहीं मानबो। नहीं मानबो मोटरसाइकिल के चोट लग नहीं मानबो तू अपने मन नहीं मानबी। देखै गोविंदा के फाइट सनी रावल के देखै छी हैं देखने सनी रावल का? अरे जाएंगे सब भीतर शांति देखै छै मुखिया ओकरा कह जे देलकै ने ई घर में खून करे त हमरा ई। अरे मैया शांत रह न, हम खून करेबै खून भए जेतै देखैत रही न। अरे शांत रह मैया। अच्छा मुखिया अथी कथी नाम के देलक ओकरा तोहर? नामो देख तोहर दिमाग से उतर जाइ छै। नाम कही ना, नाम कथी भेल दादा तोहर? हां हमर सूरज मुखिया। अच्छा सूरज मुखिया ठीक छै काका, कखनो काल दिमाग से नाम उतर जाइ छै ताहिके लेल क्षमा मांगै छियै। आब देख हमरा बेसी टाइम नहीं छै, गाँवपालिका जाय पड़तै हमरा। तोरा जे इच्छा छ कोन बेटाके कोन संपत्ति देबह नहीं देबह तोहर डिसीजन छियै। रे बौ सुन ककरा देबी? सुन रामलाल भैया बीच में आब हम जे पंचायती करबो तू दुनूटा मानबी कि नहीं मानबी? मानबी। मानबह तू? हाँ। तू मानबी न रे? मैं की कहिए गे? ठीक है मैया मानबी कि नहीं? नीक बात बाजै त मानबै ना, नहीं नहीं बाजै नीक बात नहीं मानबै, खराब नहीं बाजै छै। तू मानबी न मैया? हां मानबै। कहि दै छियै मानबै। अब कहि ना मानबै त हां मानबै। आब हमर एहिठिना एकेटा पंचायती छ, हमरो से नम्हर पंच वएह छियै से बुझ। My बाप जब तक जिंदा छै बेटा बेटी के लेल सबसे बड़का न्यायाधीश सबसे बड़का पंच छियै। कहाँ नहीं छियै समाज में बुझब हम एकटा पंच छियै लेकिन मेडिएटर करबै तो गलते कम बाजै छै। गलत कहूं बाजै ना गलत बाजै बा धिया पुता के पक्ष में गलत कहियो न बाजतै। ला दुनूटा शांत रह, हम बाबा से पूछब। अच्छा बाबा तू ही कह, तोहर दुनू बेटा आब एक जगह रहे वाला स्थिति नहीं छै, दुनूटा के बंटवारा करे आब कोन हिसाब से तू क्या देबह से तू डिसीजन सुना दह। तोरे पंचायती सर्वोपरि पंचायती बाबू। बीच में टोक न तोहर बेटा बुझली ना, तोरा पर छोड़ देलको दिल पर हाथ रख के पंचायती करिय बाबू बुझली ना। ए ए दावा छी जानते छी ए तू दुनूटा अखनी छोड़ न गप, ओते फुर्सत नहीं छै हमरा तोरा बैठल रहू। गाँवपालिका चलबै जा पड़तै। अरे बोल हां काका की कहै छै ई संपत्ति जे छै से अपने हमर ई संपत्ति हमरा रामलाल बड़ प्यारी छै। अच्छा रामलाल लता पानी लग गेलकै सही बात लत्ते कपड़ा लग गेलकै लत्ते कपड़ा खींचै छै सब किछु करै छै कोनो बीमार पड़ै छै तऽ गाय सेरा दवाइयो करबै छै ताहिके लागि रामलालेके संपत्ति होना चाही अपने ओकर किछु नहि लगै किछु नहि करै। कमाओ खाओ लेबो ठीक छै पंचायती मानब पड़तौ तोरा नहीं मानबै पंचायती किया ने मानबै ओहिना मानबै तू जे जे कहबह से से हेतै तोरा चलते से छै बुढ़बा चल चलते अब बनवा के हम ककरो बात करबै चल गाड़ी ले चल चल अखने देबै उजुरी असमंडा अखने चल ले जो तोरा जे करेगा वो करबो जो जो बहुत अपन अरे चल ले ना गाड़ी चल ना मुखियो जी का खरीद लेना छै हाय रामलाल तोरा देखबै चल हाय रामलाल तोरा बाप के सेवा जे कोई ने करे छै कमाल से करे छै रामलाल तोरा देखा देबो हम अच्छा तोरा जे करे खाते से करियो जो ले जो लेगो हम जाइ छियो मामा ना कटिया देखा देबो तीनू का हम करी लगेबो हां रामलाल भैया कोन चीज छियै किया हमरा पंचायती भए गेलै बैठल बाबा के जे इच्छा भेलै अपन संपत्ति तोरा देतै जकरा जे देतै से देतै जे नहि जेतै नहि मानतै तऽ ओ अपन जेतै जे हेतै हेतै ले हम जाइ छियो ओए तोरा बाप भेंट करा देबो बच्चा कहे के केला त मोछ वाला ये ले जाइ छियो ले मैया जाइ छियो लगे लगे में घर देखै छै बाबू किया देखबै हमर घर सुनो नै छी हां